अपन गाड़ी जे छै से चौक पर छोड़ि देलियै हन। आब जे छै से गाड़ी आबि रहल छै, ओहि गाड़ीसँ हमसब जा रहल छी। देखू अहाँ सब, देखू हमर गाड़ी आबि गेल छै बोलेरो, वएह गाड़ीसँ जा रहल छी। आओर देखियौ हमहूँ नाश्ता कऽ रहल छी। देखू अहाँ सब, टुम इएह छथिन, हिनको देखा दै छी अहाँ सबके। खूब खुशी रहू। करछुल रहै छै तऽ बढ़िआँ रहै छै। देखियौ मछली जे छै से सब पत्ता पर पड़ि गेल छै, आओर जे छै से हमरो पत्ता पर देखियौ तरुआ उरुआ सब पड़ि गेल हन। देखू खाइ छी। भोजन तऽ वाकई में बहुत ही जबरदस्त बनल है। आगि के आनंद लऽ रहल छथिन। शहर में ई चीज देखे ला बहुत कम मिलत। बिदागरिया रखनी हेतै, सब गोटा सब तैयार भेल छी जाय लए। समस्त मिथिलावासी के हमर नमस्कार। हम अमरजीत शर्मा ब्लॉग में अहाँ सब गोटा के स्वागत करै छी। आइ जे छै से एगो फेर नया ब्लॉग आबै वाला छै। तऽ हमरा भगिनीके शादी छल, तऽ अहाँ सब गोटाके वीडियोमे देखेबे केलहुँ हन। आइ जे छै से पुछारीके भार लऽ के जा रहल छी वहीं पर। चलू अहाँ सब गोटाके देखायब। तऽ अभी हम बाइकसँ बहेरी जा रहल छी। ओहिके बाद बहेरीमे कहीं पर बाइक लगा देबै। ताहिके बाद जे छै से हमर जीजाजी सब गोटा जे छै से बोलेरोसँ आबि रहल छथिन, फेर ओहि गाड़ीसँ हमसब जायब, सब अहाँ गोटाके देखायब। हम अपन गाड़ी जे छै से चौक पर छोड़ि देलियै हन। आब जे छै से गाड़ी आबि रहल छै, ओहि गाड़ीसँ हमसब जा रहल छी। देखू अहाँ सब, देखू हमर गाड़ी आबि गेल छै बोलेरो, वएह गाड़ीसँ जा रहल छी। देखू अभी हमसब गोटा जे छै से बहेरीमे छी, आओर जे छै से एक आदमी आओर जेथिन तऽ हुनका इंतजारमे ठड़ा भेल छियै। अभी जे छै से देखियौ दीपक भऽ गेलै, हमर भांजा छियै भगिना। आओर जे छै से एतऽ गैस एजेंसी छै एच पी के, ओहिके पासमे इंतजार कऽ रहल छी, पेट्रोल पंपके पास। अभी हमसब जा रहल छी, आओर हमर जीजाजी छथिन ई, जिनकर इंतजारमे छलियै ओ आदमी आबि गेलखिन हन। आओर जे छै से हैया गाड़ी यहाँ पर लगा दै छियै, फेर हमसब निकलै छी। देखियौ बाइक उक जे छै से यहाँ पर लगवा देलियै हन, आओर हमसब जे छै आब निकलि रहल छी। आब देखै छी कए घंटामे पहुँचै छी हमसब। देखियौ निकलि गेलहुँ हमसब, आब सीधे सीधे जाइके छै। आओर देखियौ ई बेनीपुर बाजार भऽ गेलै। और हमसब अभी जे छै से पाली वाला रोड में जा रहल छी। देखू अभी हमसब गोटा जे छै से दथुआ गाँव पहुँच गेल छी। इएह छियै दथुआ गाँव। देखियौ अभी हमसब कुटुम्ब के घर पर पहुँच गेल छी। अभी हमसब जे छै से पहुँचल छी, और अभी जे छै से नाश्ता अयलै हन। देखू अहाँ सब, नाश्ता हमसब अभी कऽ रहल छी। देखियौ हमर भांजा छै फूल बाबूजी, नाश्ता करै लए बैठल छथिन। और एने देखियौ हैया नीतीश जी छथिन, हमर जीजाजी के भांजा। नाश्ता आबि गेलै, नाश्ता कऽ रहल छथिन। और एने देखियौ दीपक छै, और देखियौ हमहूँ नाश्ता कऽ रहल छी। देखू अहाँ सब, और जे छै से कुटुम्ब इएह छथिन, हिनको देखा दै छी अहाँ सबके। खूब खुशी रहू। देखू आब हम जे छै से नाश्ता करै लए जा रहल छी। देखू अहाँ सब, देखू हम अभी नाश्ता कऽ रहल छी। देखू अभी जे छै से चाय एलै हन, चाय हमसब पी रहल छी। नीतीश जी पी रहल छथिन, और जे देखियौ फूल बाबू भी, दीपक जी सब गोटा चाय पी रहल छी। देखू अहाँ सब, और देखियौ हमरो चाय एलै, हमहूँ पी रहल छी। फूल बाबू जी मीठ लगै छै? भोजन तैयार भऽ गेल छै। हम सब गोटा जे छै से भोजन करै लए बैठ गेल छी। देखियौ एने फूल बाबू जी के और दीपक जी के सारा आदमी सब आदमी बैठल छी। पत्ता उत्ता पड़ि गेल छै, और जे छै से यऽ समधी जी पानी डालि रहल छथिन गिलास में। और एने देखियौ ड्राइवर साहब भऽ गेलखिन ई, और एने नीतीश जी, और जे छै हमहूँ बैठल छी, अभी भोजन कऽ रहल छी। देखू अहाँ सब, चावल यार पड़ि गेल छै, हमरो चावल आबि गेलै, और हिनका सबके चावल बाकी छै अभी। मुक्ति भऽ गेलै चावल, थोड़े एने ट्रांसफर कऽ दै छियै, और बादमे देखल जेतै जब लगतै तऽ। की बेकार होइ छै, फायदा थोड़े। तऽ हम अभी बादमे जरूरत पड़तै तऽ फेर लऽ लेबै, अखनी पूरा देबै ने। बहुत ज्यादा भऽ जेतै तऽ छुटियो जेतै ने। देखियौ सब पत्ता पर जे छै से आब चावल पड़ि गेल छै। भऽ गेलै, छोड़ि दियौ। देखियौ अभी जे छै से सलाद पड़ि गेलै हन, आओर जे छै से अभी आब सब्जी एतै। आब देखू की सब्जी आबै छै। आओर देखियौ एम्हर जे छै आब मछली परसना चालू कऽ देलखिन हन। बाटी से नहि ने होइत रहै छै। नहि, ठीके कहै छथिन, करछुल दैके चाही। करछुल रहै छै तऽ बढ़िआँ रहै छै। करछुल दैके चाही। देखियौ मछली जे छै से सब पत्ता पर पड़ि गेल छै, और जे छै से हमरो पत्ता पर, और अभी कुछ बाकी छै आबै लए। ताहिके बाद भोजन केनाइ हमसब शुरू करब। देखियौ तरुआ उरुआ सब पड़ि गेलै हन। ई सब गोटा खेनाइ स्टार्ट कऽ देलखिन हन, तऽ आब हमहूँ खेनाइ स्टार्ट कऽ रहल छी। एने इहो नीतीश जी आर खाना भोजन केनाइ स्टार्ट कऽ देलखिन, आब हमहूँ भोजन केनाइ स्टार्ट कऽ रहल छी। देखू अहाँ सब, चलू भोजन कऽ रहल छी। देखू खाइ छी। भोजन तऽ वाकईमे बहुत ही जबरदस्त बनल है। की नीतीश जी, केहन लगलै? बढ़िआँ छै अहाँ सबके? बढ़िआँ। आ पापड़ पड़ि रहल छै। आओर आब तऽ जगहे बचलै पत्ता पर तू बढ़ि गेलै। पहिले खतम तऽ हो दियौ ने, तब ने दोसर बेर चलतै। अच्छा अच्छा, इहो हेतै। आबि रहलै चावल। नहि दियौ ने, खतम हो दियौ ने, तकर बाद देबै। नहि दियौ, नहि दियौ, नहि देबै, कनिए देबै, एके मुट्ठी देबै। हिनकासँ नहि सजैवला छै। भऽ गेलै, आब नहि दियौ, आब नहि दियौ, बेकार भऽ जेतै नहि तऽ। एहिमे नहि जरूरी छै दहीके, ओहिमे नहि देबै। किया? ला एम्हर दे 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 दियौ, दे दे। बेकार भऽ जेतै, बेसी भऽ जेतै, बेकार भऽ जेतै। ड्राइवर साहब, आब चाही दही? भऽ गेलै। नीतीश जी, अहाँके देखियौ भोजन भऽ गेलै हमरा सबके। तऽ दीपक जी, केहन रहलै भोजन? बहुत बढ़िआँ। फुल बाबू, अहाँ केहन लगलै? नीतीश जी? एकदम बहुत बढ़िया। चलू, भोजन कऽ लेलहुँ। वाकईमे बहुत ही जबरदस्त भोजन बनल छलै रहए। खा कऽ बिल्कुल जे छै से मन तृप्त भऽ गेलै। हमरा सबके भोजन भऽ गेल, आब हमसब जे छै से उठि रहल छी। देखू अहाँ सब, भऽ गेलै ने? आर कुछ लगतै? हमसब गोटा जे छै से भोजन उजन कऽ कऽ सब गोटा आबि गेल छी। एगो बहुत ही बढ़िआँ चीज अहाँ सबके देखाबै छी, जे अहाँ सबके बहुत कम देखै लए मिलैत हैत शहरमे, गाँव घरमे बहुत ही ज्यादा मिलै छै। देखियौ, सब गोटा खाना खेलाके बाद जे छै से घूरा तापि रहल छथिन, आगिके आनन्द लऽ रहल छथिन। शहरमे ई चीज देखै लए बहुत कम मिलत, कियाकि शहरमे जे छै से हीटर चलै छै। गाँव घरमे ही घूराके आगिके आनन्द लऽ सकै छी। तऽ हमसब तऽ मिथिलासँ छियै, गाँवसँ छियै, तऽ ई सबके आनन्द मिलै छै हमरा सबके। हमसब गोटा जे छै से आब निकलि रहल छी। बिदागरी आर एखनिए हेतै। सब गोटा सब तैयार भेल छी जाय लए, निकलि रहल छी अभी आब घर। देखू अहाँ सब, देखू, हम सब गोटा बहरी पहुँच गेलहुँ। अभी हम बहरी बाजारमे छी। देखियौ, बहरी बजरंग बली मंदिर छै सामनेमे। तऽ बाइक निकालि रहल छी आ फेर निकलै छी घरके लेल। चलू, घर पर पहुँचै छी, फेर अहाँ सबसँ बात करै छी। देखियौ, हम अपना गाँव पहुँच गेलहुँ। हमरा गाँवके मंदिर भऽ गेलै ई अपना घरके पास। देखू, घर पर पहुँच गेल छी। गेट लगल छै, देखै छी खोले लए आबि रहल छै, सीटी मारि रहल छियै। रातिके हमरा सबके 1 बाजि गेलै रिटर्न आबैत आबैत। अभी 1 बाजिके 15 मिनट भऽ रहल छै। गेट पर आबि गेलखिन हन खोलने। और अभी हम जे छै से हम अपना घर पर पहुँच गेलहुँ हन। और हमर वीडियो अगर मैथिलीमे अहाँ सबके अच्छा लगैए तऽ लाइक, कमेंट, शेयर कयल करबै। यूट्यूब पर देखै छियै तऽ सब्सक्राइब कऽ लेबै, फेसबुक पर देखै छियै तऽ फॉलो कऽ लेबै। मिलै छी कोनो दोसर ब्लॉगमे, तब तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।